गे माय गे माय गे खाना बनबैत बनबैत मरि सरेलौ हम। तोते टाके ने परिवार छै कि कतबो कुछ बना के धऽ दियौ तैयो नहि पूर्ति होइ छै, तैयो नहि। एक भोर से चूल्हा लग में लागल छी आ बनि गेलै खाना। कतबो बड़का टोकना में किया ने भात राखि दियौ, लेकिन 2 मिनट में टोकना खाली भऽ जेतै। 2 मिनट में खाना बनलै ना, आ एक बेर जब हम हल्ला कऽ दियौ कि खाना बनि गेलै कि सब टूटि पड़तै। यौ हमर छति देव, यौ खाना बनि गेलै यौ। गे गे, हम छति देव ने तोहर पति देव छियौ। आ की कहली, खाना बनि गेलै? आ क्या बर के है, क्या बर के है कि खाना बनि गेलै, खाना बनि गेलै, खाना बनि गेलै। बाबू छै, ओ बाबू, खाना बनि गेलै है। की भेलौ रे? खाना बनि गेलै है। आय, खाना बनि गेलै? हाँ बाबू, खाना बनि गेलै, जल्दी से चला, खा लै छी। चल चला चला चल। ए बाबा, बड़ा जोर से भूख लागल छै। रे मंगलुआ, रे सुनो रे। रे, अरे खाना बनि गेलै। खाना बनि गेलै? हाँ, खाना बनि गेलै। अरे कखन खाना बनि गेलै गे? अरे खनिया चुल्ही पर से उतारलै आ हम दौड़ते तोरा बताबै। तब मुँह की ताकै छै? दौड़ जल्दी, चल के जल्दी चल, हमरा बड़ा जोर से भूख लगल। चल। पाहुन, खाना बनि गेलै। निकल बेटा निकल। निकल जा। गेदाइ गेदाइ, ई पोठी दाइ अपने सुतल छै, ओकर घर वाला मटकुरी में मुति रहल छै। मटकुरी में मुते के अलगे मजा छै। निकल बेटा निकल, और 3 दिन के मुतवा से मटकुरिये में निकल। ई मटकुरी के सोनहा के हम रखने छली ताकि एमे दही पौरब, आ तै मटकुरी के मुत मुत के पहुनमा घिना रहल छै। भऽ गेलै मुतल, भऽ गेलै मुतल। एहिमे मुतने छियै आ एहिमे हगने छियै। पटही गे, हमर बहु पटही, उठ न गे। अय्या मैया गे, दैया दैया गे, की भेल? एहिमे मुतने छियै आ एहिमे हगने छियै। कहली कि लिअ ने, फेंक आबू ने। दूर जाओ, हमरा बुते नहीं होत। बुझा, ई नहीं फेंकती तऽ के आँय? ए, देख लेना सरोजनी जी, आता आबू ने। की बात छै पाहुन? कहलहुँ कि एहिमे करी छै, एहिमे बड़ी छै, कनि फेंकले आबू ने। दूर जाओ, सबसँ बुड़बक हम ही छियै। हमरा नहीं पता कि एहिमे कथी छै। हम सब बात सुनि लेलहुँ हन। ओहि मटकुरी में मुतने छी, ओहि पानी में हगने छी से अहाँ देख लेलियै? देखलियै नहि। दूर जाओ, केहन छी अहाँ यौ? पन्नी में हगै छी, मटकुरी में मुतै छी। केहन भऽ गेल एक बेर अते कोइ? कम से कम निकल कऽ बाहरो भीतर जेतै लोक कि घरे में हगतै, घरे में मुततै, घरे में खेतै? आँय, हमरा सब किछु जानी छलै गा? आँय, कते कते दिन रहलै सासुर में आ कहाँ एहन कल के गुब्दी मारि के घर में घुसल रहै छलैया। जेहने बौआ तेहने अहाँ छी। गे माय गे माय, तब तऽ कही कि घर एते गुहाइन गुहाइन किया महकैत रहै छै। कहलो खाना बनि गेलै, जल्दी से आउ, खाना खा लिअ। घर हगना कहीं के नहीं तऽ। खाना बनि गेलै? अच्छा ठीक है, एकरा तही राखि दै छी, अहाँ फेंक देबै। अरे केकरा से बोलबै ई बोली हो, छुटल रहे घरबे में गोली हो, बज्जर खसल। देख के नहीं चले छी बाबू। हाँ, बाप रे बाप, छाती के तोड़ देलक बाप। यौ बा, केना चलै छह कहू तू हो? हम कदा चलै छियै? ए, तोहर कनिया कदा चलै छौ से नहीं। अरे फुटा देने जे के चलैया। अच्छा कोनो बात नहीं, धोखा से ले गेला, धोखा से ले गेला। हम समझ दै छी, बर्तन समझ दै छी। अहाँके बाप रे, सोचि लेब हमरा मारि देत। एकटा करते करते मर छै, ऊपर से आबि कऽ धक्का मार। आ, हमरा सोचि लेब हम अहाँके। खाना बनि गेलै, खाना बनि गेलै। गे दैया गे दैया गे, खाय छै कम, हड़बड़ाबै छै ज्यादा। हड़बड़ैनी के बीमारी बिना धरे है की? भैया के मुरी की मर है? भैया के मुरी की मर है? आय भैया के मुरी गे, वो हमार प्यार है गे, गैया मारे है मुरी गे। अरे रे छोटका। भाईजी। रे छोटका रे। या किया ओढ़ ले रहा था लो? बहुत बड़ी भला के नहीं। देखाई नहीं दै हा? तोरा सुझेलौ नहीं। आय, हम बर्तन रखे ला जाय छले, कन्ना तू अनहन तूफान जका एली, एकदम हड़बड़ा देली। खैला बर्तन तो तोरा नहीं भैया हो, कोन जन छले भौजी बर्तन मिजे वाली है ये, तो तू कला छला बर्तन मिजेला। चुप ने, कते चिल्लाइ छै? बर्तन हम अपने उठा के राखि दै छियै। देख देख देख, छिटकी। दुआरे छै छै वाह छै राखे छै भूत तोरी भला के नहीं त ओरिया के जाना हो कत रतौनी भेलै तो पगला देतै रतौनी सब जगह के रतौनी धोलल छै जो पगला गेलै सब घर में अन्हरा गेल है की भूत तोरी भला के भूख से हमरा पेट में चूहा कूद रहल या आ ई सब बर्तन सुखले में हाथ बराबर या लग हम भेल छै ई सब सब ई सब खाना रहै है हल्ला केरा करते बैठ रहै छै ई सब हल्ला केरा करते ओ भैया ई नीचा नीचा हे ओनिया जाओ ओनिया जाओ ओ बुबा जाओ देखा देखा ना केने छी तू ओ भर सब भर में जब खेले जा भर सब भर काम करे के त कोई नाम नहीं रहे आ जो नहीं छोड़ा। कर दे छै। देखा दिया पर का पाई छै के के ये खाना पीना के गिरा देते गोमर हट जा ना हट अरे खाना देखा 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 सब खाना के खाना भाई तुझा नहीं दे भौजी यहाँ के हैं एते सुंदर पापड़ के अहाँ नंगबाबै छलियै चुपचाप रहू अहाँ सब अरे अरे हमरा खाली दे अरे ना दै छी सबके अरे दै छियै हमरा के देखा भगवान हे भगवान हमरा दे भौजी खाना खाना दे अरे हमरा दे पहले अरे हमरा दे एकटा एकटा पहले हमरा दे हमरा दिया ने पहले हमरा दे ला लाओ भगवती अहाँके भगवान भला घोटे उनटे को को खिया उनटे भगवान से भला घोपाबै छी हमरा नहीं दाल दे दाल दे जल्दी से दाल दे दाल दे जाके के दैया के दैया दिया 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 दाल दे हटा ना हो हटा ना करते भुजिया करते लेबे हो भोरे से हम हटा ना परेशान। भुजिया लेबे हो हटा जल्दी दे के लाबो तू हाय अल्लाह बाबू अरे भुजिया लाना के ला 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 भुजिया भुजिया लाना हो जल्दी से खाना दै के छियै हम ना बंद करे जा जा ना अरे दे ना दे अब भूख के लागल लगे या जल्दी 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 दाल लाओ दाल जल्दी जल्दी अरे दाल दिया ना दाल दिया ना अरे अरे दै छियै जल्दी करो जल्दी जल्दी नहीं, तो मरीज वाला दाल बननी चाहिए गम गम करै छी खाइ हम अपने छी ओहन मोर मसाला दुनू ने एकर दे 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 मौसमात दाल लागि रहल है एहिमे अपने हम करते करते बीमार हो जाइ छी तते ने अहाँ सब परेशान करै छी मसाला कदम चले बाबू हो हैं बाप का हुआ रही चल छोटका खाइ अरे छी पापड़ कता है पापड़ कता है पापड़ कता है मारवा तेहन कता झा है पापड़ कता है पापड़ मारवा तेहन झापर के निकल जेता पा जाओ पापड़ अचार हो अचार तोरी बहिनी एकरा सबके पापड़ देबै कहियो जिंदगी में खाय ला नहीं तऽ नहीं देबै मारबै झापर आ निकालि देबै पापड़ कनि नीमक दियौ तऽ भौजी ये जेना एकरे मुँह एकरे मुँह यहाँ छोड़ बात लिया पापड़ हमरो देबै भौजी एगो मुआ के बड़ चिकन हम देखलहुँ नहि संतोष तऽ करू अहाँ नहि खाइ छी आन के आन अहीं के खेने जाइए जते खाइ छी तते ललाइ छी से तहन पीछे से चोरा लेलियै अहाँ चोरेबै नहि हम केली तऽ हम नहि देखबै हाँ बढ़िया कली भौजी जे चोरा के ले ले कोई नहीं खतै काम नहीं खतै बड़ खतरे अंतिम मन ठीक यऽ ना एक बात बताओ अहाँ सब कोई अहाँके बाप सुनलक तऽ बुरा मानत दैत खानदान के छियै जो जहिया से एलहुँ एहि घरमे तहिया से करते करते हम मरै छी कहियो हमरा बारेमे हमर हाल जाने के कोशिश केलियै आँय आ सब प्राणी खा रहल छियै ना दैत भूत जिका आ पाहुन के ओकर खोजलियै कि घरमे कुटुमो छै आँय अपन पेट भरे तब केकरो खोजल जाय अभी हमर सबके पेट नहीं है भरल खा रहल छी उहे घर घुसना के पाउन के घुसते उहे घर घुसना के सार हर हमेशा घरे में घुसल रहे मौगी नाहित हैं कनि नीमक कनि दियौ तऽ कहबै हम तऽ सब मुड़ी पकड़ के भगा देते हुनकर नामा करे है घर में से की भेलै हुनकर नामा करे है की भेलै आरो कुछ लेके छै नीमक कनि दियौ ना झुर जाउ अहाँ भौजी एगो कच्चा मिरचाई दे दियौ तऽ कच्चा मिरचाई ले लेते एगो भौजी हाँ हाँ, ससुर में जब कधो को खेव से नहीं होइयो तो नैहर में जब को भुजाई के पीरइयो भुजाई के की बनबा छी लाओ ना दाल लाओ दाल लाओ कनि अचार से बढ़ा देबै हाँ भौजी हमरा लखन का प्याज मिरचाई सब कन जल्दी से काट के लाओ ये ये हम मशीन नहीं छी हम इंसान नहीं छी हमरो चैन से रह दिया ना कनको देर हब्बा हब्बा अखन जे इंसान मशीन बनि गेलै ओकरे वैल्यू है हाँ। इंसान के वैल्यू नहीं है बुझलियै लिअ। रोबोट बनि जाओ झूठे ला अहाँ इंसान बनै छी रोबोट बनू आब लिया भेल दाल दाल ला चल भौजी जल्दी से निकाल कन कर जल्दी जल्दी काम करू। आ ये हम मशीन छियै, ई एक नंबर के बिजरिया के शादी बियाह भेल अपना सासुर जत से नहीं होइया। आ एते आबि के बनल बनल खाइया फरमाइया। दालि दे ला। मन से लगा के कारिया पिया देबो हम, ले पी खा। भनसा से बनायल करू भनसा। हब्बा हब्बा। के डाल दे, डाल दे। अरे भौजी, आ ये पेठा के खेत है ये। अहाँ जो कहत रहे छो हमेशा सासुर जा, सासुर सासुर में जब खाना बना के थे से कहियो त आ अता पर त बनल बना मिले खाए अपन बैठ के। ये कते ने सुंदर दालि आ भुजिया लागल, ई बाते छोड़ दे कनी यार दियो त में दू बार कनी साइड के बार खायल जाइ छै। कनिया कनी हमरो दऽ दिअ। चढ़ले रहै छै माथा पर। दालि दऽ दिअ आ कनी भुजिया दऽ दिअ। ई पारा नहाइत सौंसे लढ़ा के आयल हन आ नहेबो सोनेबो ने खाना पे बैठ गेल हन। हैं? कनी भुजिया दऽ दिअ। दालि हमरा बाबू के चलि जायब। भौजी कनका भुजिया दिए। अरे चुप रहो ना, भाग जाओ। भौजी, भौजी कनका भुजिया दिए। ए भौजी, पानि ला न गै। जे सुगर चला पिछला जलम में की। ए भगवान, हमरा कोन घर में पियो पागल भग जाओ, पागल भग जाओ, सुनने के जाओ घर में। भौजी ए भुजिया दू ना ये। कोन करे जे भुज के दै छी खा ली है दोचिया कहीं करे तन कोन करे जी। पानि ला न गै, गगारा लागल गै। ये ये सुनै छियै लोहिया टोकरी हमरो कनि पानि दऽ दे बोतल में। भौजी भुजिया दिए। हाँ, जब पहुना मुझ के धरके ना मटकुरी में स्या सबके पिया देबै हम, स्या सबके पिया देबै। बच्चर खोसवा सर दुआ टुनकी वाला सब। भौजी भुजिया ये। करे जी नहीं भुजिया देखा। एक नंबर के नटिनिया है भौजाई हमर, ई सबटा एकर काल धैल है। खाइला बैठ जाइया, एकटा पानि लऽ कने बैठैया आ पानि पानि के नहीं या। पहुनमा जब मुइत के मटकुरी भरने है अछि यहाँ सबटा के पिएबै, सबटा के यहाँ पिएबै ढाइ ढाइ कऽ हम। पानि ला न गै। भौजी भुजिया। कुत्ता ना किया भूख रहल छै हो। देखो गावा हमार से लागैया कंस में के पैसा। अब पानि लाबैला, पानि लाबैला, पानि लाबैला क्या छलियै हम। दियौ भैया, भैया, भैया। पानि यहाँ मतलब भाई सब कन्हा यहाँ मतलब भाई सबके पिएबै कनि कनि कऽ अमृत बना कऽ। कते कन्हा एही लिए पानि, एही लिए पानि। एना चोरा के किया दऽ रहल छियै? जहर तोहर ओहिमे की? ना। हँ? ना। जेना लगलै जहर दऽ रहल छियै तेना अहाँ नुका के दऽ रहल छियै भैया के। जाने भैया जाने। हिनको दै छियनि, इहो पीथिन, इहो अमृत चिखथिन, इहो अमृत एलथ। बड़ी स्वर्ग लागे जा पानि। सही में भकुआ तकुआ गेलै। अरे बाबू, मटकुरी में हमर कनिया पानि राखे ठंडा दुआरे गर्मी महीना है। घैला में ने राखल जाइ छै रे। बौआ यौ, सुखबै छै। मंगरुआ बौआ, पीलू ना पानि कनि। गला नहीं लगल हमरा। हाँ, पीलू ना, स्वादगर लगे है पानि। कनका भुजिया दियौ ना भुजिया। भौजी कनका भुजिया धऽ दितियै। और चाही कुछो? ई तऽ खिल मत करे हन ना। मगर एगो बात भौजी लिअ। हो गेलै। लिअ। दिया। भेल? साला पानी अजीबे तरह के लगे है ये। ओ अथी में मटकुरी में छलै ना त्यां दुआरे। पियर पियर लगल है। कल में खराबी तराबी हो गेलै की? अरे ना। हाँ पेट भरल सबके। अभी तक खाइए ला बैठली हन, खेला के बादे ना पता चलतै। कुत्ता छै, कुत्ता के जन्मल छै। हैं? आ मगर छोटका एक बात कहियौ, भौजी खाना बहुत नीक बनबो ने। सब मुँह पी के कते खुश है आई, बड़ा खुश है पहुनमा के मतलब पी के। कुछ बोललिए भौजी? तारी तारी है कहाँ? कहले खाना केहन बनलै से पुछलियै। लाजवाब। लाजवाब ना? अहाँ सब दिन एनते खाना बना। हाँ, बड़ा स्वादिष्ट सन। हाँ, किया नहीं एहने खाना बनाब अहाँके खुआब सासुर छोड़ के ताकि नैहरे में बैसल रहू। ए मौगी, थारी धोइ लिया, थारी धोइ लिया। ए बाप रे बाप। कनिया खाना खेलहुँ हन। भौजी थारी उठा ले। भौजी छिपा उठा के धो देबै कनका धो धा के। अरे अरे बाप रे, हियां पर हवा बहै। ले जय हो बाबा भोलेनाथ। हर हर महादेव। ए, हट करो उधर। ए यहाँ पर हवा ठंडा ठंडा आह। एकदम ठंडा बुझाइ छै, लागै छै ऐसी में सुतल आह, छी। बाबू एसी जे एगो लगवा देता रहा है घर में गर्मी महीना में तो बड़ा नीक रहता। ये रे भाई से बढ़ के ऐसी छै रे। है ई जमीन कते ठंडा छै से कह। कहलिए बाबू खाना पीना खा के आ एना आराम से सुत रहे तऽ कते नीक लागैत रहे ने बुझाय क्या। स्वर्ग में छी ने। खस सबके सब खा लेलकै, हाँ जाकऽ सुति रहलै हन। दोसर के तेल धल खाइ आ सुतै तऽ एहिना नीक लगै छै। अपना कऽ धऽ कऽ खाउ ने तब पता चलतै कि कते मेहनत छै। एक भोर उठै छी, एक भोर से ओकर रहौती ओकर रहौती ओकर रहौती सबके अरहौती करते करते हम मर जाइ छी। जेना सबके नौकर घर में अकेला हम ही रहियै और सब राजकुमार राजकुमारी सब रहै, तहिना हमरा खटबै है घर में गे दैया गे दैया, तहिना खटबै है घर में, तहिना खटबै है गे। हम की करू, मन करे हम मर जाओ, ऐसे नीक मर जाओ। कोन घर में आबि कऽ, कोन भूखर खानदान में आबि कऽ फंसि गेली हँ। देखो ना तुरंते जे घोड़ा बेच के फोफिया लगले सबके सब तुरंते जे बुढ़ा बुढ़ा कटबे में जे हां के दैया के दैया। के छ के छ किया मारे छ? अंशका नाम के चीज नहीं भैया, बड़ो के छोट भाई के मारे है। हैं? तोरा सनवा सब के मारे छै रे? रतौनी भगत हमरे एबै के सुझाइ छियो रे। सुतो ने दैया जान से। देख के छै रे केकरा बाजार खसलो रे, को फुटवा सब के मारले रे टूटी वाला सब। आं होठ कत्ता लगवा लेली केना लिपस्टिक करवा लेली? रे सुतल में भ गेले रे छरा, तू त खाली सब के मुंह निहार छी बाजार खसा दी। छोटका। हां भैया बड़का बाबू। हां बौआ। बहिन। हां भैया। कहलिए खा त लेबे के लिए, हमहूँ खा लेलिए। अब चलो नहा लै छी। एकदम सही बात कर नहा लै छी। चल नहा लै छी, समर से बोले चले। हाँ। आ सब गोटा इकट्ठे ले। चल। के हां चल सबसे बढ़िया। बोकर दियो ना मुंह पर, बोकर दियो। आ सुनू ना, कहलहुँ सरफ कनि लऽ लेब आ हमर कपड़ा लऽ लेब। आ समर से बोल तब जाइ छी हम नहाय लए, ओते कनि कपड़ो खींच देब। लुंगी देखै छी केहन भऽ गेलै? देखी देखै छी लेलहा गेलै। आबि के कनि खींचे देबै, जल्दी आउ। कनिया कनि धोती खींच के आ कनि लील दऽ देबै से चकाचक भऽ जेतै। अपने से धो लिया भौजी, ब्रश लेने आब कपड़ा खींचे वाला, ई जींस के कनि खींचे के छले, आब जल्दी कनि। कहली भौजी काल्हो वाला कपड़ा सब हम रखलियै, अहाँके कहली तऽ अहाँ खींचिए नहि देलियै। आब तऽ कनिका काल्हो वाला आइ वाला सबटा के खींच देब। जाइ छी हम नहाय लए। जा जा खैलियै से गैस बनि गेल छलियै। अरे बाप रे। पदनी कहीं कहीं गे पदनी गे मुंह पर पैते चलि गेल गे गदैया गदैया। के निर्लज्जा निर्लज्जी सब है, कहे नहीं है कबीरदास के उल्टे बानी, पहले खानी तब नहानी है। पहले भर भर ढेर हुर लेलकै सबके सब आ आब गेलै नहाय ला कि लोग पहले नहाय है तब जाकर आराम से खाना खाय है। हमरा घर में उल्टे सबके बानी छै, उल्टे बानी छै। देखन सब आब गेलै नहाय ला तऽ हमरा ला फरना के गेलैया, सरफ लऽ कऽ अइहे तऽ ब्रश लऽ कऽ अइहे तऽ कपड़ा लऽ कऽ अइहे तऽ 4 दिन के कपड़ा दे तऽ पगला जेबै घर में, मर जाब कहियो रांची में जाकर भर्ती भऽ जाब गे माय के माँ। आइ बहुते दिन के बाद हम अपन बेटी के सासुर जा रहल छी। हाँ बेटी बार बार फोन करै छल आ कहै छल बाबू हाँ तू एक बेर हमरा एहिठाम आबह, हमरा ओहिठाम आबह। आ जए बेर फोन करै छल हँ तऽ अपन सासुरके हते बात कहै छल हँ, बाबू एना भऽ गेलै, बाबू ओना भऽ गेलै। ओकरा कहै छलै गे बौआ समय भेटतौ तऽ एबौ, लेकिन की करबै समये नहि भेटै छल हँ। आइ समय भेटल हँ तऽ जाइ छियै, हँ हाल चाल सेहो पूछि लेबै आ नहि हेतै तऽ 10 दिनके लेल छौड़ीके कहबै कि चल बौआ तू ओहिठाम रहिहे, 10 दिन रहतै नैहरमे, हँ मोन बहलि जेतै, तकरा बाद जे छै से बिदागरी कऽ देबै। My गे my, एहन मर्दाबा हम बाप जनम नहि देखै छी। भगवान धैले छै। मम्मा साला भेल आय। ना तोरा सा औरो अटकल है। ये पानी तो भर गेलै, अब कते हकबै अहाँ? कनी साउरो कहली बा गे माँ, जखनी अबै छै तखनी रूम गन्हाइते रहैए। दाइ, आब की करै छियै? भौजी, अहाँके नहि देखाइया, अहाँके पाहुन हगै छै तऽ हम पानि पकड़ने छी। केते जा केते आगे के हगना पदना पाहुन भऽ गेलै। बुझाता घरे में हो गए, घरे में मुत। अखने कंदर पहिले मुतवास फेक कैलिए कर। हटा हटा, पानी हटा के चौकी तर में धऽ दे। ये भौजी, ये देखियौ ने, ये पानि लगल के ये। राखू हमरा। देखियौ ने। राखू ना रे। आलू पर धऽ दै छी। सिया के हगला हमरा देखबो आबै के जेना गम गम करे त नाही। कहली कि सुन, सब कोई खाना खा के गेलै ना हाय ले। हाँ। हमरा कहलकैया कोई कपड़ा लकैया तऽ कोई बर्फ लकैया, कोई सरफ लकैया, साबुन लकैया, तऽ वएह सब लऽ कऽ जाइ छी हम समरसेबुल के पास, अंगने में रहब। सब खा लेलकै? हाँ, सब खा लेलकै। यहाँ सब जगह घर घुसना घर घुसनी है। हम नहीं खाएब। राइते के मुर्गा जे है से कि हमर हम पेट खराब कर देले है, नहीं खाएब। हमहूँ नहीं खाएम। कहलक कि हमर हाथ बड गन्हाइ छै, हमरा एहि हाथ से न मन करत खाइ के। अरे नहीं खावा, हम कहलिए से तऽ पहिले सुन लिअ। कहू ना। कहलिए हम जाइ छी अंगना घर के देखैत रहबै। हाँ, ठीक छै। कोनो बाइली आदमी के अंगना में नहीं घुसा देब। बाइली। अगर जबरदस्ती घुसू के कोशिश करे तो ओकरा मारब लाठी, कपार फोड़ देब। ठीक छै, तऽ अहाँ टेंशन न लिउ, ककरो न हम घर आंगन में आबे देबै। कोई अयतै तऽ लाठी से मार के कपार फोड़ देब। लाठी लऽ कऽ दुहरि ओतऽ रहब गेटे पर में किया। चलू चलू, ओती हगब हम पादम। जाउ। ठीक। हम जाउ तऽ। जाउ। हाँ, जाइ छी, ध्यान रखब अंगना घर के। ठीक छै भौजी। चलो। कहलिया बाबू, कते पीछे में गोबर लागल है हो, साफ साफ नहीं करे छा कहियो की? हाथ हैं? ने चुपैत रहै छै। बुझा। क्या ने होइ छै, क्या ने होइ। तऽ एगो बाथरूम साफ करे वाला ब्रश आबै है, उ राखि लेल करा साथ में। जखन ते जइहा ना आ नहीं जे हाथ पेता तऽ पीछे के नहाइते के लगैर लेल करिया, सबटा गोबर साफ भऽ जेता। कतौ कतौ लऽ कऽ ओकरा बेयाल फिरबै छियै कऽ। गोबरे साफ करे ला जन्म देलिया तोहर। की करबी बौआ, का नीक से बाबू के साफ कऽ दे। पछुआ गेलै। कतौ रहि जाइ छै, पछुआ गेलै। पछुआ गेल। चल, उठा तऽ। धोती चल, लपटा ना धोती के। रे मंगरवा, छोड़ा ले बौआ। एहिमे ना हो, हम एहिमे नहि पबै। हिस के नहाबै है। ओए बगल जो ना। तोरा केस नहि होय। पूरा लका एकदम रगड़ रगड़ के तन्ना रगड़ रगड़। ठंडे पानी से नहाना चाहिए। तू कनके ताके छा, जा ने ओहि वाला में हमरा नहाय दे ने, ई निकाले आबै। अबे तू सब नहेला कि नहीं नहेला? जल्दी नहा के ऊपर हो ना, हमू नहायब। ई रुका ना अभी, तू हमरा नहाय दे ना बढ़िया से। आँय? लाने तो लाइन कट जाता तो बाप गलुआ नहात रह या फिर। हाँ, ये में घुस के बेरा बेरी नहाल करा हो। ये भगवान। हाँ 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 हाँ। ए बाप गलुआ नहीं होता तो तीन चार को बुलडोजर के चढ़ा के हमने चाप दा के हटेला हो। चक्कर मुन हो। मार भऽ जेता, कह देता भैया। जे तीनू के तीनू बता है, ये हाली हाली न होते से नहीं बंगरो। भैया दै छै। लगे है के ना जेना खड्डा सब में, नाली सब में सुअर नहीं उंघराइत रहे है, तेने सुगर जका सब उंघराइ है आ गर्मी झाड़े है। सुगर सब कहीं के, भैंस सब कहीं के। रे मंगरवा रे, ओहिमे ई कपड़ा घुसिया दे, पानी भर ए दे। जी। हाँ जी। सरफ लाग गेलो। ए भौजी, भौजी के साबुन तब कतरा पीठ लगे दे, तब पीठ लगे। साबुन कतरा तोर दे मुँह हकै है तोरा दे। अरे कनिया, हमरा लगा दे, आलिया लगा, लगाओ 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 लगाओ। ए लिया बरस। ला लिखी तू ना। लगाओ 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 ना ये। अरे हम केकरा करेंगे? रे रे, चमड़ा तोरा उधर जा। बाबू के गोबर साफ के लिए तो लाजे नहीं लगले आ तोरा हम साफ कर देबा तो की हो जेतै? ए, हमर तू लाज सब नहीं जो खत्म ना तोरा सब पति भौजी का गैर भौजी के पिट्ठी में बड़ा हुआ रहे, खनका एक हथुरा गैर देता। अहाँ के बोम में दम लगा दू। हाँ, लगा दू। आँख में है, पिट्ठी में रगड़ू एक हाथ दे। रगड़ू रगड़ू केने हाँ के, रगड़ू रगड़ू केने हाँ। ए, जैसे हम छियो, हमरा सब लगाना पीछे में। अब अब आलू हाँ कर ए, ये बर भे छियो, ये करत ले लिहाज नहीं लागै छौ बुझी ता हमरा मारलक बहिन हे भौजी हे ना इंसाफी नहीं करू हमरो लगा दिया कनी गाल पर गाल पर ओकर बाऊ छियै अहाँके बाऊ छियै हाँ, हाँ, बहु बनि जेबै की भऽ जेतै बुझियौ लगा गर्मी के दिन बाटे नया बामची भैया खाना पीना खेला के बाद नहाय के आनंद कुछ और है की बड़ नीक लागै छै नहाय मे। आराम से नहा लै छी आ शाम के जब सब ले रहब तऽ 20 गो काम हमरा आर हैत आ 20 गो काम हमरा से करबै हैया रहल गमछा सुनू सुनू हम जाइ छी हैया ऊपर में है गमछा लिअ ऊपर में जाइ छी हमरा भूख लागल ये कपड़ा नहीं अभी खिंचलिए ये ई कोन काज हमरा सरोजनी अढ़ा देलकै कहलकै ये कि अंगना गोरू पाहुन आ कोई जे अतै आ घर में जे घुसत तऽ सीधा कपारे पर मारत आ कपार पर केना मारबै कि धऽ के सीधा तरतरा देबै तरतरा न देम सीधा परतरा देम भूख बड़ जोर लागि गेल अछि जाइ छियै बेटीके कहबै बेटी गई पहिने हमरा गरमे गरमे दऽ दे खाइ लए बड़ जोर भूख लागल छौ बड़ जोर भूख हैया ये आंगन में जाइ छै तोरी बहिनी कहाँ के छलै सार डकैत बा सीधा सरसराले अंगना में घुसल जाइ छलै लगलै है मारता बा बुझाइया है जहाँ जाओ तहाँ सब मिलकर परेशान कऽ कऽ हमरा धो दै है तो सब दाय ए दाय पाहुन गे माय गे माय ई के छै अंगना में किया पड़ल छै ये अरे के छै बाबू बाबू ई डकैत एकरा बाबू किया कहै छियै अरे हमर बाबू है की भेलै बाबू हमर बाबू है की भेलै बाबू के ई सरसराले घर में घुसी छलियै अहाँ कहने छली नहीं कि कोई घर में घुसती तो लाठी से कपार पर मारेला सेम हुए गे माय गे माय तऽ हमर बाबू कहाँ से मार देलियै हटो हटो एला से हटो बाबू हो बाबू की भेलै बाबू केकरा केकरा की भेलै यार देखे न हमर बाबू के आके अरे मोहनो या बहिन मार देला बाबूजी बाबूजी यौ सुमेश अरे ई हाल के केलकै ये ना ई दुनू मिल के दुनू प्राणी बाप रे ई चटहा चटनी और बहिन खोज लेतै एमे हमर गलती नहीं है अहाँके सुझाल नहि कर कुटुम रहै छै तऽ नहि देखाइ छै जे के नहि। पूछै आ छै कोन हेतै ककरो कपार न खोलि दै अपने तऽ बलगोबना भरि दिन घर में घुसियाल रहै छै जो कोनो काम काज के आगे चल गे बाबूजी बाबूजी हो भैया ये ये बाबूजी तऽ मरि गेलै ये बाबू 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 मरि गेल ये ससुर जी ये ससुर जी ये दोनों प्राणी हमर बाबू के मार देलियै ये ससुर जी बाबू हो भैया हो बाबू बाबू अरे बाप रे बा जुलुम भ गेलै गे दैया गे दैया गे हमरा बाबू के मार देलकै गे बाबू कहली भौजी नहीं कानू अरे लोर पोछलू लोर पोछलू नहीं कानू अरे बस एगो साड़ी ढंग के पहिरल है जैसे कि हमर लोर पोछत भैया अरे किया तू कान रहल छा धीरज रखा रे धीरज हमरा रखा ससुर के मार देलक ई नेमहर मानव करे भैया उ सोचे के अभी रे समय मार नहीं है देलक अब की सोचै छै 10 किलो चीनी मंगावा किराना दुकान से आ दाह संस्कार करेला ल चला अगर पुलिस के पता चल जेता कि मार देलके हन तो सब गोटे के जेल भ जेता अरे तोरी के सब गोटे के जेल भ जेता पुलिस के पुलिस आगे केस से भऽ जेतै? हां पुलिस केस भ जेतै बुझ हां भैंस जमे जल्दी से जल्दी एकर अंतिम संस्कार के तैयारी करा हम चीनी लऽ के 10 किलो रे बउआ पहिले लाश के तब से एतऽ से हटा अंगना से लाश के पहले हटा न रे चला उठाबा जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी देख तमाशा लकड़ी का जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी देख तमाशा लकड़ी का राम राम सत्य है राम राम सत्य है सबके यही भैया एक काम करा ई चैला से तो भ जेतै आधा शरीर जरि जेबै रे बउआ रे पहिले लाश के पहिले एतऽ से हटा न रे। हट हट बहिन हट, ई काने के समय नहीं है। ई ई पहुनवा एते दिन के बाद हमर लऽ कऽ जाइ छियै? दाह संस्कार करे ला लऽ जा रहल छी। हमर बाबू के काल लऽ कऽ जाइ छियै? दाह संस्कार। राम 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 राम। है पाहुन, एहि माहे चलू, पीछे माहे देख लेत ना तो इधर से चलू। राम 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 राम। सबके यही, सबके यही राम नाम सत्य है, सत्य है, सत्य है। राम नाम, राम नाम सत्य है। भौजी, बाबू, बाबू, हमर बाबू के लऽ गेल, हमर बाबू के लऽ गेल, हमर बाबू के मार देलक गे। अरे की हमर बाबू मरे वाला नहीं चल गए। जितना दिन के जिंदगी रहे है उतने दिन जियै है। अब अहाँ के बाबू के इतने की करक ना करक, हमर बाबू के मार देलक गे। चुप चुप। बुझक तऽ कते दिन के बाद हमर ससुर आयल छै आ से पाहुन आ हमरा ससुर के शोधि लेलक। चटपट में मारि देलियै यहाँ, चटपट में मारि देलियै, ओकर जान लऽ लेलियै। भैया, डर तऽ उ बात के हो रहल छै कि अकाल मृत्यु वाला जे मरे छै ओकर आत्मा के शांति नहीं भेटे है, उ घूमते रहे, भटकते रहे पूरा भरि भरि दिन, भरि भरि राति। सही बात कहली बौआ। बेचना जे मरल छलै, हाँ, देखने छली ना, ओहो अकाले मृत्यु ने मरल छलै। से तऽ सबके सहिए परेशान कहै करै छी। छलै गाँव घर में। हाँ, आ पहुनमा के कहलियै डाहि के जे जाइ छी तऽ पाछे मुड़ि के नहि ताकब। से सरवा 3 बार तकलक हन, 3 बारी तकलक हन ई। एक तऽ लहास के लऽ गेली तऽ उल्टा से नहि लऽ गेल छली छिटैत। हाँ, आ ओहो बहुत गलती भऽ गेलो, पहुनमो हवा घुरि घुरि के ताकि ताकि देलकै। हाँ, डर होइया कहीं पछोड़ ने बुढ़बा लागि जाय। के दैया, के दैया, कनिते कनिते मुँह कान फुला लेलकै, बेहोश हो गेलै। सोचे आ केना नहि कोना बाप छलै जलम देने छलैया आ से सुगर खाही जे है मुँह जतऽ कहिए मोन तऽ करे मुँह के फोड़ि देती धोछिया के। एक हियाँ बैठल रहै छी आगे, तोरा रतौनी दै छलै जे भौजी के बाबू छलै से तू नहि देखलही? आँय, रतौनी वाली आ मारि देलकै। आँय, आब जाकऽ नींद पड़लै। आँय, हम तऽ कहै छली सुतबो नहि करतै, दाँती पर दाँती लगै छलै। गे दैया, गे दैया, अकारा तऽ जिनगी चलि गेली बुढ़बा के। आबै जा जा, कहाँ गेलै? या छिया भैया। भौजी ठीक खा? हाँ, कथी कहिया हो भैया, तू सब तऽ लेकर चलि गेल हा बुढ़बा के। ई कनिते कनिते बेहोश भऽ गेलै, दाँती पर दाँती पटापट दाँती लगै छलैया। पानि धऽ धऽ कऽ, पानि धऽ धऽ कऽ दाँती छोड़बै छली, तब जाके ला कऽ पर सुतलियै। आब जाके कनिका आराम भेलै आ तब सुत। केना ने खस गेल, केना ने खस बाप। है, जाओ ना, आराम करू कन, जाओ। चलो। ताकै छी कन सब गुम। बाप चले, बाबू के विरोध में तो करबे करते रहे, बेचारा यार चले बेटी के। सबके सब कपड़ा गंदा हो गया, सबको धोना पड़ेगा। तुम मुंह क्या देख रही हो, तेल लेकर आओ ना। ठीक छै, आन दै छी तेल। साला, आज पोखर में नहाना पड़ा, कभी सोचे भी नहीं थे कि इतना गंदा पानी में नहाना। यही पहन लेते हैं। बिना मतलब के की भऽ गेलै से ले चले सौमय दै भेंट करै लए कहे जा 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 बाबू। मिर्गी तिर्गी आबै है। है, की भेल यौ? किया डराइ छी एते? कान के फोड़ देलक अहाँके रे तोरी के। सटकी से कोई मारने ना मारल के हन एकरा। की भेल पाहुन? की भेल? केकर बाबू मारलक? हमर बाबू सनक तऽ नहि गेलै, सपना देखै छी दिन में हैं? आ थोड़े देर पहिले तऽ ओकर बाबू के जरा के एबे केलिए तऽ के एते ओकर आत्मा है की? हाँ, परे परे आत्मा। आत्मा? भूत भूत। एहन हाल अहाँके के कऽ देलक? ए, ब- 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 भौजी के बाबू। भौजी के बाबू तऽ मरि गेलै। सटिया के- के- तटिया के घर में। उठू तऽ। घर में मनवा का माथा ताथा खराब भ गेल हो बुझलही बात कहै छी। मरल आदमी होते केना यहाँ के मारला से कहियो त पाहुन सएह देखी त हमरा बाबू पर कलंक। बाबू बाबू क्या कर हमारे काले मार लगे क्या कर क्या बाप रे बाप हमारे काले कर क्या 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 जल्दी हमरा चलो ना चलो ना चलो ना बाबू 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 की करे छटकी के छोड़बो नहीं की तो तोरा एहन एहन कते के सीधा कऽ देलकै हमर बाप। पंडुका वाला लेबै ना। हमरा केना मारले? ओए ओए हमर बहिन के मारल? गलती से मार देलकौ। जय हो, जय हो जगन फुटिया, जय हो जगन फुटिया, जय हो कमला भैया, जय हो, जय हो बाहर सर के, जय हो, जय हो, जय जय भैया को गाना गा। जय हो। आलुआ ना खैला देवी सुतानी ना खैला के सुतानी ना खैला के घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा के घर घुसनी देवी तोरा ओझा करतौ सोझा के घर घुसनी देवी। बाबू देखा बनावा बनावा का एकरा लो जाय ला की नहीं। देखा दिए मिरचाई के अथी दिए भोज लगाए, तऽ मिरचाई ठीक लगाइए है कान में। हफ्ता छै ते सुखल मिरचाई दै छै कान में अपने भऽ बकारा जेतै। बकारा देतै। जय हो गेलै। देखने त बेहोश पड़ि उठ गेलै। उठ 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 उठाओ पाहु उठ उठाओ। होश बुझाइ हो देह में? बहिन की भेल छल लोगे? ठीक बुझाइ छी। भूत कहलियै हम हम घर में कत्ता भूत है? कत्ता है भूत घर में? घर में गए तू अपना आँख से देखा ली? आँख से देखली। अच्छा बाबू तू तो ओझा छह। भगवान सब कोई भूत है। नहीं हम नहीं माने छै बात के। कतौ से भूत ऐतै कतौ से? अच्छा हम जाके देखै छी कहाँ पर है भूत। कहै छै भूत है भूत है घर में कतौ से भूत आले हैं? कहाँ कतौ भूत कहाँ हैं? नहीं रहबे तो दोनों प्राणी भौजी हम सब अपने घरे रहब नहीं रहबे तो। अरे बाबू जेबे करब आस्ती से जायब ना, एना धरफड़ा के चलि जेबै। हमर बैग ये घरे में। अच्छा बेगो मंगवा दै छी, अहाँ घबराइ कत ले छी? कपड़ा लत्ता पहिर लेब तब ना अपना गाँव जायब। कुछ नहीं पहिरब, कुछ नहीं, सब रास्ते में पहिरब। अरे मुंह कान के हुलिया देखै छै गांव घर के लोग कुछ की नहीं, कहतै? जान बचत कहतै मारलकै मुँह ने पिटलकै। मरुआ। की? अरे घुसकी कखन गेलै घर में रो, अखन तक नहीं निकलले। कन देखी त की भेलै, देखी त। भौजी के भेजा ना। भौजी के ये घुसकी घर गेलै से अखन तक नहीं गेलै। देखियो त की करे लगलै घर में, देखने आओ त। भगवान अरे दौड़ै जा जा सब कोई। सबके मार देबो, ककरो नहीं जिए देबो। सब भात दाल तरकारी खाइ छै, हम भूखले छी। एकरो ककरो नहीं छोड़बो, एकरो परेशान कर सबके मार देबो, सबके मार देबो। अरे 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 कोई नहीं छोड़बो। बाबूजी बाबू हम इनका बाबू तू एना कैला करै छै? हमर बसल बसल घर के कैला उजारै छै? तू जे सबके मारि देबह त हम अकेले रहबै घर में। मसमात भऽ जेतै। तू अपना बारे में सोचे छै बेटी, हमरा बारे में नहीं सोचले तू। सब कितने दिन के बाद हम कहले जाइ छी बेटी के गांव, बेटी से भेंट करे। बहुत दिन भेंट कैले भऽ गेल छल। ऊपर से भूख लागल छल कस कऽ कहले जाइ छी बेटी से खाना मांगि कऽ खा ले से खैबो नहि कैली अगना में एली तो तोरी दुनू मिल के हमरा मार देलको गे बेटी। ससुर जी। मगर छोड़बे ना। ससुर जी है। दुनू के खा जेबै, दुनू के खा जेबै, दुनू के चबा जेबै, दुनू के खा जेबै। नहीं नहीं, एना नहीं करथिन हे, गोर लगै छियनि हिनका। बाबू, छोड़ दहो यार। हमरा भूख लागल है, बड़ी कस के भूख लागल है हमरा। भूख लागल छै तऽ हम खाना दै छियै, खाना दै छियै हम। अब ये खाना लऽ कऽ जो खाना लेके आइए और खाना के की करे, एक लोटा पानी भर के ओकरा उछरैन के आ तोरा घर के बगल में आम के गाछ है ओता पर धो दिए। हम ओते पर खा लेबे ने तऽ एता पर हमरा लाज लागल। अच्छा ठीक छै, ठीक छै, हम राखि दो। जाओ परसू परसू बनाओ। बेटी के बेटी। बाबू। जा चल गए जो ना गए खाना परस ना गए। बाबू के बेटी के। ससुर जी सब बाजी सब दीजिए, हम सब दीजिए। तोरा खोजे, तोरा खोजे है बाबू। ये सब दीजिए, पानी भी नहीं कोई ये सब दीजिए। सब चीज हमने, सब चीज पानी। सब दीजिए ना खराब 2 मीटर बीरी पानी को बना के को सलाई के पैके दया बहुत दया बहुत हमने सारा गला मिला, गला मिला, समझ से गला मिला। जब आगे बिसर गए। हम खाना निकल के जाइ छी तऽ हो जेबै छी। बेटे एक बार हमर मुंह देख ले नीक से, आब हम जा रहल छी। बाबू हम जाइ छियै खाना निकाल कऽ ओतऽ दहाइ अबै छियै। जो बेटी। हाँ। जो बेटी। बाबूजी। भैया। बाबूजी। करने लग गेलै। बाबूजी। अरे रुका ना बाबू तऽ चलि गेल तोहर। आय। जा ससुर जी। गे दाय उठ। भूत। कौन भूत? गए। भूत है, भूत है, भूत भाग। अरे भूत कता चलि भूत? गेलै। भूत कता है? चल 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 चल। बाबू बाबू ओही सबमे कहने छलै खाना राखि दै लए, राखि दै छियै ओते ओते राखि दै छियै। लेकिन बाबू तऽ कतहु नहि देखाइ छै, कतहु नहि देखाइ छै बाबू। कहलियै बाबू गलती सलती सबटा माफ करिह, माफ करिह। हमर घर के लोग के केकरो कुछ नहीं बिगाड़िए, सबके भल करिह। देख बाबू हम माने छियै कि तोहर मरे के समय नहीं छल, तो अकाल मृत्यु मरला हा, लेकिन तैयो कहै छियै हमर घर के लोग के किछु नहीं बिगाड़िए कि एहिमे हुनका सबके कोनो दोष नहीं छै। हमर ननैद है, हमर ननदोसी के कोनो दोष नहीं छै। अरे उ तऽ कहऽ में हमरा गलती भेलै, हमरे बुते गलती भेलै कि बाहर से कोई भी आए तो ओकरा लाठी से कपार फोड़ दे। हमरा ई कहै के चाही कि चोर डकैत आयत तकरा मारब पीटब, तो हम बस कहि कऽ चलि गेली कि कोई भी आयत तो ओकरा कपार फोड़ देब मारि कऽ। लेकिन ओकरो सबके बुझऽ के चाही ना कि सर कुटुम्ब के केना मारै छी। तोरा नहि चिन्हने होतऽ बाबू हो, नहि चिन्हने होतऽ ताहि दुआरे तोरा मारि बैठल। गोर लगै छियै, हैया खाना छौ पानी छौ, आब आब खा ला आ पीला पानी पीला। कहाँ है बाबूजी? वएह तऽ हम देखै छी कहाँ है बाबू। खाना बहुत आइते बाबू खाइ लए। अतऽ ये छीन। शायद कहलक। सुनलियै ने दाइ कहै छलै से। ओ सही। आ ये भौजी ओतऽ किया खाना धोइ एलियै ये, कहीं कुत्ता बिलाइ खा जेतै तऽ? नहीं बाज बेसी नहीं बाज गे, तोरे देह पर हमर ससुर आयल छलै, तू यहाँ तऽ बकारा देलही दुर्जा जे फल्ला ठहराइ खाबै लए, तब ने हमर कनिया ओतऽ राखै लए गेलै। खाली शान्त भऽ कऽ देखैत रही, देखैत रही। हाँ हवे ये बुझियौ ये भैया। मंगरुआ। हाँ। एते दिन सोचै छलियै अपना सब अरौ तोरीके, एते दिन लोक सब हमरा सबके कहै छल ई सब भूखर खानदान के छै, आइ जाके पता चलल कि हमरा खानदान के भूतो परे सब भूखरे छै। आँय बुझक तऽ, बुझक तऽ भात दालि भुजिया खाय लए एलै हन ई भूत। आँय ई बुझक। नहि बजियौ, हमर बाबू खा रहल छै, नहि बजियौ। केहन वेशभूषा, केहन देह दशा है, बुझियौ तऽ देह में एगो बिष्टि नहि छै, बेटी पर दृष्टि नहि छै, आ धाय धाय खेने जा रहल है, धाय धाय। कुछ नहीं कहियो, कह दियो हमर बाबू के भूखिया है, कह। बौआ रे, ए बौआ के पान सुपारी जो ने समझ रहा लऽ लिए। बाप के यलुआ जिंदा नहीं छ तोहर समझ जे पान सुपारी खेते। हाँ, ई मरल आदमी कहूँ पान सुपारी खेते? शांत रह तू। ये सब इधर है और भूत भी यहाँ खाना खाने में बिजी है। एक काम करो, देख लेते हैं, चलते हैं अपना गांव। कैसा भी है तो अब ये भूतिया घर हुआ। चलो जल्दी चलते। चलू राजा, जान बचती तो फिर पलंग टूटे। कहलिया बाबू हमरा सबके भल करिहे, कहियो केकरो किछु नहि बिगाड़िह, कहियो नहि। हम तोरा सब दिन का फूल पान प्रसादी लड्डू सब जे सब होता से सब हम तोरा देब। सबसे पहले यहाँ करबै खाना बनेबै ना, तो सबसे पहले थाली में परोस के एतै राखि देबै बाबू। बाबू के हम देबै की? ए, पागल छी, भूत प्रेत के नहीं परकाबे के चाही। अरे चुप रहो। हाँ। हाँ। अरे केहनो या त थाली चट्टा हमर ससुरे या। आय देखै छी नहीं पहनने छै कच्छा। देख आ मोहे लगे हो कि नर भात दिए हो ससुर और भात जी दिए। भात यौ खेतियै। समझी पान खेबै आ सुपारी भला के नहीं त खाली बाबू खबर चलि गेलै बाबूजी। बाबू कहाँ गेलै? यौ समझी बाबूजी खाना खा के बाबू उठ के चलि गेलै। बाबूजी। बाबू समझी पान तो खा के जीतू। सही में तू लोक नहीं हेबा, कहियो लोक नहीं हेबा। मरल आदमी पान गाँव खेलकै, जे खाना खेलकै से नहीं खा सकै छै। दाई हमरा बाबू के पापड़ देबे ने केने छलियै हम। आ पापड़ सुनू देबे ना ने छलियै। भौजी, आब अहाँ अपना बाबू के पापड़ तिलौरी अचार दालि भात बना के खियाबैत रहू। आब हम अपना सासुर जाइ छी, कहता नहीं रहबे, हमरा डर लगैया। जा, लेकिन हम सब दिन अपन बाबू के खाना परोस के अत्ते धो देल करबे। हे अत्ते लोटा में पानि छोड़ के गेलै, ई आशीर्वाद छै, आशीर्वाद बाबू। हाँ ला ये रे राही जके जाइ हो ससुर जी, जाइ हो, रक्षा करैत रही हो, रक्षा करैत रहथिन, हमरा हमरा सबके रक्षा करैत रहथिन। देख लेलियै दर्शक बंधु, अपने सब देख लेलियै। इएह से कहै छै कोइ कुछ कहै तऽ पहिले पूरा बात सुनि ली, की कहैया हमरा, कथी कहै करै लए कहैया, हाँ, तकर बाद कोनो काज करी। हाँ, ई नहि अध बोली सुन ली आ आधे बोलीमे जाके ककरो कुछ कऽ दियौ। हाँ, आइ देखलियै, आइ हमर बहिन बहिनो अध बोली सुनलकै तब ने हमरा ससुरके जान चलि गेलै, जान चलि गेलै। आ क्या ने हमर सबके खानदान छै भूखर खानदान, ऊपरसँ ससुरो हमर भूखरे छलै। हाँ, बेचारा भूखले आयल छलै हमरा ओतऽ आ मारल गेलै। आ देखियौ खाइ खातिर कते परेशानी केलकै। ताहि दुआरे जेहन गलती हमर बहिन बहिनोइ केलक हन, ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।